एकटा कथा काव्य अपने लोकनिक समक्ष राखि रहल छी। उम्मीद अछि जे नीक लागत, सुनल जाय। कथा काव्यक शीर्षक अछि कृषिका। नाइनटा रही, दिन दुनियाक कोनो ख्याल नहि रहए। अल्हुआ सुथनी भात रोटी जे भेटए से भरि इच्छा खाइत रही। गाछी बिरछी बाध बोन बौआइत रही। बुढ़िया दाइ दुलारसँ फूलमतिया नाम फूलमती नाम रखलक। सभक हम फूलमतिया छौड़ी रही, मुदा दाइ धोखोसँ फूलमतिया नहि कहलक। आवेशसँ कोरामे लैत रहए, रंग बिरंगक खिस्सा पिहानी सुनबैत रहए। कनिएटा रही तखनिए हमर लगन टिपा गेल। लड़ुए खाइत खाइत हमर बियाह भऽ गेल। तैयो हम अल्हर जकाँ गाछिए गाछी घुमैत रही, आमक टिकुला बिछैत रही, महुआक फूल सन महमहाइत अगड़ाइत छिड़ियाइत गामक धारमे हेलैत रही, पोखरिमे चुभकैत रही। कनि छेटगर भेला पर बकरी चरबऽ लगलहुँ, गाय गोरू लए घास छिलब सीखऽ लगलहुँ। टोलक छौड़ा सब सबके स्कूल जाइत देखलियै। एक दिन हमहूँ स्कूल जयबाक जिद्द धेलहुँ। हम टोलक छौड़ा सब स्कूल जाइत रहए, एक दिन हमहूँ स्कूल जयबाक जिद्द धेलहुँ। हम ककरो गप नहि सुनियै। सब कहलकै आब बुढ़िये एकरा बुझा सकैए। जखनि दाइ कहलकै गै फूलमती, छौड़ी कतहु स्कूल गेलैए? तखनि हमरो मोन मानि गेल। दाइ कहलकै छौड़ा सब स्कूल जाइए आ छौड़ी सब भनसा भात करैए। माल मवेशीक देखभाल करैए। रसे रसे छेटगर होबऽ लगलहुँ। सोलहम चढ़ले रहए। बाबू दुरागमनक दिन मानि लेलखिन। हम फूलगामसँ सुठगाम आबि गेलहुँ। फूलमतीसँ फूलगामा वाली भऽ गेलहुँ। मरद काढ़ि कऽ बाध बोन जाय लगलहुँ। सासुर बसऽ लगलहुँ। ससुरक चास बास चिन्हऽ लगलहुँ। दुरागमनक पछाति हिनको चिन्हऽ लगलहुँ। पैरक पाजेब रुनझुन बजैत रहए। जीवनक जीवन बेली कचनार जकाँ गमकैत रहए। जीवनक बसन्त ठीकसँ शुरुओ नहि भेल रहए, लगले पतझाड़ लऽ लेलक। कचाहे उमेरमे माय बनि गेलहुँ। धिया-पुतामे एना ओझरा गेलहुँ जे अपन सोहे बिसरा गेल। धिया-पुतामे एना ओझरा गेलहुँ जे अपन सोहे बिसरा गेल। आठ-आठ दिन एनामे अपन मुँह देखना भऽ गेल। तहियासँ इएह बाध-बोन हमर जीवन। तहिया बिचला बाधवला ई पाकड़ि गाछ जुआने रहए। गाछक हरियरी, एकर असार-पसार अपना दिस घिचिए लिअए। सभ काज छोड़ि कऽ कनी काल बिलमि जाइ एतऽ। एतऽसँ बाधक नजारा देखिते बनए। खेसारीक सागक झक्खा, बदामक ओढ़हा, सोहल टिकुला, जुआन होइत ननदि सभ खूब खुआबए, अपन-अपन नवका गप सभ सुनाबए। जीवन सुअदगर लागऽ लागल रहए। जहिया ललका नुआ पेन्ह कऽ कनिए काजर सेनुर कऽ ली, मोन साउनक कजरी गाबऽ लगैत रहए। बाधमे लागए जे सभ हमरे दिसन ताकि रहल हए। खेत पथारसँ नीक जकाँ नेह भऽ गेल। जेना बेदरा सभक जलखै कोनो जलखै कलौक ठेकान रहए, तहिना अपना खेतक ताक तकतियानक ध्यान रहए। जीवनक गीत राग भास पकड़ैवला रहए कि जीवनक गाड़ी पर वज्रपात भऽ गेल। ओ बेराम भऽ गेलखिन, ओछाओन धऽ लेलखिन। कहाँ दनि टीबीक रोग धऽ लेलकनि। 10 कट्ठा बेच कऽ देहमे लगा देलियनि, ओझा गोनी सब केलियनि, मुदा ओ नहि बचला। पहाड़ सन जीवन आ ई 3टा टेल्हके हमरा भरोसे छोड़ि गेला। शोक मनेबाक सो पलखति नहि भेटल। पहिने हुनक सहयोगी रही, आब सबटा अपना अपने देखऽ लागल रही। अपस्याँत रहितो दुनू जुआ असगरे घीचऽ लागल रही। खेत पथार ओहिना आबाद होइत रहल। खेतक उपजा एक्को कनमा कम नहि होबऽ देलियै। बड़का कने छेटगर भऽ गेलै, हर बरद सम्हारि लेलकै। अपने कने हल्लुक अनुभव करऽ लगलहुँ। साँझ पराती गाबऽ लगलहुँ। बाध बोन ओहिना जाइत रहलहुँ, खेरही खेसारीसँ बतियाइत रहलहुँ। मड़ुआक पुत्ती, अल्हुआक लत्तीमे जीवन ओंघराइत रहल। जीवनक जजाइत देख मोन तिरपित अछि। 50 बरिससँ ऊपर एहि बाध बोनमे आनि गेल अछि। एहि बाधक प्रतापेँ 75 पार भेलाक बादो टनमन छी। भोरका पहर तोड़ि अनलहुँ अछि पतिया भरि खेरही। दुपहरियामे ओगरि रहल छी गाछी जे बेटा जे रोपलक अछि आम रंग बिरही। नहि अछि कोनो बेमारी, नहि खाइत छी कोनो बड़िया, कहियो माथो नहि दुखाइत अछि। एखन जे घरे घर पसरल अछि माइग्रेन, डायबिटीज, कोलेस्ट्रॉल, थायराइड ककरा कहैत छैक से ओ नहि बुझैत छलीह। जतायब पिचायब नहि छनि पसीन। सूपमे लोढ़हीसँ एखनो खेरही खर्रै छथि। एक सेर भरि दालि एखनो जाँतमे दर्रै छथि। जहिया बेटासभ बाध बोन जयबासँ मना करैत छनि तहिया मोन भऽ जाइत छनि छोट। कहैत रहथि बौआ से एना किए होइए? तहिया खयबो पीबो नहि अछि सोहाइत। फेर जखने बाधमे लागल हरियर लहलहाइत हरी फसिल एक अझक देख लैत छी, गाछ वृक्षसँ बतिया लैत छी, मोन खनहन भऽ जाइए। दुइएटा इच्छा अछि शेष, किछु भऽ जाय एहि बाध बोनक हरियरी रहय बचल। जहिया छूटय हमर प्राण, हमर अस्थि एहि बाधक माटिमे मिल जाय, से जे हमर इच्छा अछि विशेष। धन्यवाद।